तऽ अजुका जे छै मौसम, ओ मौसम देखै छियै साफ छै। आइ 2 दिनसँ पूरा कुहासा लागल रहै आओर अजुका पूरा साफ छै, लेकिन हवा बहि रहल छै। 2 दिन हवा नहि बहै छलैए, लेकिन ठंडा नहि लागै छलैए। एखन आइ हवा बहि रहल छै, ठंडा लागि रहल छै। तऽ किछु अन्तर भेलैए। कुहासा तऽ ठंडा नहि, ठंडा तऽ कुहासा नहि, आ लागि रहल छै ठंडा कानमे। बाँकी देहमे तऽ ओतेक असर नहि होइ छै, लेकिन कानमे ठंडा लागै छै। आओर एकटा चीज देखाबै छी, छत पर एखन ठाढ़ छी, मौसमके नजारा लऽ रहल छी, कियाकि चारू कात खेते खेत छै। देखियौ ई जे आम गाछ छै ने, आम गाछके बीचमे देखियौ झाँक निकलि गेल छै। झोँझ जकरा कहै छियै, झोँझ निकलि गेल छै। ई गाछमे भऽ जाइ छै ने तऽ आम फड़नाइ कम भऽ जाइ छै, कियाकि सबटा जे एकर जते प्रोटीन छै सब खींच लै छै ई अपनामे। एहिमे चिड़िया तिड़िया घोंसला तोसला बना कऽ रहत, छोट छोट। ओ छोट चिड़िया बुझियौ तऽ बगड़ा जे कहै छियै, जे घरमे चार तारमे रहैए बगड़ा सब, छोट छोट चिड़ै चुनमुनी सब लाल पियर रङ्गके जे रहैए, ओ सब एहिमे घोंसला बना बना कऽ रहै छै, छोट छोट एकदम, जे आब विलुप्त भऽ रहल छै। आओर बाँकी चारू साइड देखियौ धान कटनी चालू भऽ गेल छै। देखै छियै खटा खटा कऽ छै पूरा खेतमे पसरल, आओर अहू साइड आब चालू छै। तऽ बनल रहियौ ब्लॉगमे। आओर एहि पूरा दिनका ब्लॉग काल्हि अपलोड हैत, कियाकि आब हरेक क्षणके ब्लॉगिंग मतलब छै कह। एते तऽ बुझै छलियै कि ब्लॉग ठीक छै कोनो कोनो चीजके ब्लॉगिंग, लेकिन ब्लॉगिंग मतलब इएह होइ छै कि जे जे कर्म करै छियै पूरा दिनमे ओकरे ब्लॉगिंग पूरा हेबाक चाही, कियाकि डेली कतऽ कतऽसँ कंटेंट एतै। तऽ ब्लॉगिंग वएह होइ छै जे अहाँके जे जे क्षण अहाँ बितेलहुँ हेँ अपन, ओकरा अपन कैमरामे कैप्चर करू आओर ब्लॉग अपलोड करू, वीडियो अपलोड बनाउ, अपलोड करू, वएह होइ छै ब्लॉगिंग। तऽ बनल रहियौ ब्लॉगमे आओर पूरा दिनके हम करब। की भेलो? कुकुर के बच्चा देखलियै। कतऽ देखलियै कुकुर के बच्चा? खैयान में छलैया। खैयान में छलै? कएटा? एकेटा। एकटा देखलियै? 8टा छलैया। 9टा। 9टा छै तो। 8टा छलैया। 2टा छलै। नहि नहि, हम देखने रहियै 8टा छलैया। ओहि दिन हम मारि तारि तऽ नहि देलही? मारलही या? मारलियै या कुकुर के? नहि, काल्हियो राति में तो निकलल छलै 4-5टा छलैया। करिकवा निकलल छलैया 3-4। दोस्ती केलही? दोस्ती नहि केलियै ओकरासँ? कुकुर से लोक दोस्ती करैया। आँय? हाँ। की छै? खसलो नीचा। ई बेंच में के छेद कऽ देलको? बेंच में के छेद कऽ हैं? हमको नहीं पता है। नहीं पता है? नहीं। की है? क्यों क्यों कुकुर ने काटि लेलकै? एक कुकुर के कटलो नहीं हेतै। इनार में, इनार में। सबटा धात्री की छै? कतऽ से खेलो धात्री हुआ। क्या छै? फड़ल छै बहुते तऽ अथिएमे टूटि जाइ छै। फड़ल रहै बढ़िआँ। देखै छी कते नीक लागै छौ धात्री? हाँ, हमरा लेकिन खट्टी। हम्म लेकिन खट्टी। खट्टा? हाँ, खट्टी। नार देखै छी कते पूरा पानि सब भरल छै। ओहिपर नहि अटत। उधिया कऽ खसि पड़त। एहिठाम धऽ देने चाची नीचामे कऽ। बीच बीच सबटा टीन में करा, टीन में कहा, टीन दै छौ, रुक जाओ। हाँ, नवके टीन दै छी, राखू, ओहिमे राखू। उम्हरो लऽ कऽ चल। आबै छै, आबै। ओतौ छै बहुत। ओतौ, ओतौ। जा छै, सब। ओरिया कऽ टीन छै बाबू। एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ। नहि खसत, नहि खसत, चलू ने। ए चोटाइ छै सबटा। कथी कऽ देबै? कहलकै आब चबूतरा एक नंबर भऽ गेलै। टीनके एहिठाम कऽ धैये दै छियै ने तऽ फेर एहि खसि पड़त। देखलियै? ओहिठाम दो बीस कऽ राख। हैयो छै एकटा, एकटा हैया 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 एहिठाम। अहाँके पाइ लग। पहिने एकटा रखने आउ जाउ। इनार पर तऽ आब नहि छै। बिछू बिछू सबटा बिछू। एकदम धाँइ धाँइ खसि रहल छै। ई चदरा देखै छियै, टीन वाला चदरा छै। एकरा ऊपरमे राखैके, ओहि पर के राखै, गाड़ी वाला घरमे राखऽ पड़तै। हुआ गाड़ी निकलि रहल छै आब। भाईजी कनी दिअ तऽ। निकललै गाड़ी और चदरा राखै लए। देखियौ ई चदरा अन्दरमे रखेतै, कियाकि टीन वाला छै, ककरो पैर तैरमे लागि जेतै। बाउल गिट्टी राखऽमे सुविधा होइ छै ओहिपर। आब निकललै गाड़ी। बीच बीच कतौ से ले ले। हाँ, हमें पता है। सबटा भरि दही कलम के। एखन तक एते भेलै आधा तरी, एखन टूटि रहल छै आरो। हैया एहि साइडमे छौ, देखी हैया के पुष्पांजलि हैया। हाँ, दऽ दियौ। दूटा दऽ दिअ, तू उठाओ। ए एके बेरमे खसलै धरधरा कऽ। उठा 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 सबटा उठाओ। दही, खसा। उठाबै छी एक ठाम राख, रहऽ दियौ एकरा, रहऽ दियौ, एतऽ रहऽ दियौ। कतऽ खा दै छियै, हमर तऽ जायमे कनि आसान होइ छै। सबटा एतऽ तोड़ि जी। एम्हरका एम्हरका सब घरमे दऽ देबै। दिवाली भऽ गेलै खतम, लेकिन लाइट छै एखन तक लटकल। आब आइ जाइ छियै सबटा उतारबै। भाईजी आर तो ऊपर में, ऊपर में छै एकटा बोतल। ऊपर सबटा ऊपरमे एखन नहि टूटतै, कनि दिन बाद। चलू पहिले ऊपरका तार सेहो हँसोथि लै छियै, राखि दै छियै ओकरा, तऽ फेर रौद पानि लागै छै, खराब भऽ जाइ छै। चल उठाओ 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 उठाओ। हाँ, उठाओ। नहि होइया। उठाओ। आउ, आउ। आ, भरे नहि लगल। उठा लेलकै, उठा उठा लेलकै, उठा लेलकै। चल चल अंगना चल। उम्हर कतऽ? उम्हर नहि जाय, उम्हर दीक्षा गेलैया। देखियौ लाइट से लटकल छै। आब सबटा लाइटके खोलै छी, पहिले नीचाँसँ खोलऽ पड़तै। हाँ, देखियौ घर बनि रहल छै तऽ ईंटा सब अपन आबि गेलैया। एम्हर आब पूरा एकरा खोलऽ पड़तै, खोलि कऽ समेट कऽ फेर रखबै, नहि तऽ रौद पानि लागै छै, खराब भऽ जाइ छै। एकटा चीज अहाँ सबके देखाबै छी। धानके समय आब भऽ गेलैया, धान तान कटा कटा कुड़ी छै, ओहो छत पर की छै, तऽ एकर नाम बताउ की छै। हैत घरमे तऽ नाम बुझल हैत, नहि हैत तऽ नहि बुझल हैत, ठीक छै। आर एकर नाम कहू हमरा कमेंटमे, ई की छै। हमरा तऽ बुझल अइ, ताहि दुआरे पूछि रहल छी अहाँ सबसँ, ठीक छै। दूटा हेतै, एकटा तऽ हैया छै, एकटा पता नहि कतऽ छै। चलो ओहि छत पर, और एहि छतसँ हम छत देखाबै छी। ई छत देखियौ, एतऽसँ एतऽ तक छै, ई पूरा प्ले ग्राउंड छै। एम्हर धान आब शुरू भेलैए, तखन फिलहाल एतबा भेलैए, आओर तरमे रखायल छै, झाँपल छै। एखन खेत सब हेतै, जेबै खेत पर, तकर बाद ई पूरा छत भेलै, पूरा प्ले ग्राउंड छै। एहिपर हमसब बैडमिंटन क्रिकेट सबटा खेलाइ छलियै, एक नंबर छै। लम्बा लम्बी छत छै। भोज भातमे एक बेर एक तोरमे अटि जाइ छै पूरा। दोबाराके जरूरत नहि। भोरमे देखै छलियै केहन रौद छै, आर एखन एखन देखियौ केहन रौद छै। भोरमे साफे नहि रहै, लागै छलियै पूरा एकदम कुहासा जकाँ। एखन देखियौ। आब एतऽसँ उखाड़ैत चलू, काँटी ठोकल छै हैया एतऽसँ। चलू पहिले आब समेट लै छी, फेर वीडियो देखा। भेलै 3टा 4टा लत्ती भेलै, देखबै छी। देखियौ एहिमे 2टा छै, एहि दुनूमे एकटा के छै। आब 3 चारूके ओरिया कऽ धऽ दै छियै। अगला साल फेर 3 4टा किनबै आओर ई लगा कऽ भऽ जेतै पूरा सेट। चलू, रौद आइ विशेष कारगर छै, भोरमे कनिको नहि रहै, लागै छै रौद उगबे नहि करतै। एखनके देख लियौ स्थिति। देखियौ देशी गुड़, आ ई बक्सा सब देखै छियै, पुरनका बक्सा सब छै राखल। पहिले लोक एहन एहन बक्सा यूज करै छलैए। आओर ई बक्सामे राखल छै पुरना पुरना किताब सब, तकरा एहिमे कऽ राखू। पहिले उतार रखलहुँ, तारो राखू। आब औरो देखै छियै कते गन्दा छै, बाप रे। भऽ गेलै, राखू एकरा साइडमे कऽ, अन्दर करू, सबटा चीज रखा गेलै। आओर ई देखियौ, ई सब सब पुरना छै। ई सबमे देखियौ किताब सब राखल छै ने, पुरना पुरना किताब सब छै, पतरा किदन किदन सबटा चीज राखल छै। अहाँ सबके घरमे हैत पुरनका लोक सब यदि हेतै तक। आओर देखबै छी जाड़मे ई सब फूल कम फुलाइ छै, कनैल सब कम फुलाइ छै। जाड़मे की फुलायत तऽ गेंदा टुकलीवला जे होइए से। आओर ई सब देखियौ, ई फूलके नाम जटाधारी, महादेवके चढ़ै छनि। ई फूल सब खूब फुलाइ छै। आ नेबो सब सेहो फड़ल छै, फुलाइ नहि छै, फड़ल छै ओ। देखियौ जमेरी नेबो छै पूरा एक लाइनसँ, बाड़ीमे छियै ई। आओर हाँ, ई कागजी नेबो इहोमे फड़ल छै, बढ़िआँ खसलो छै, नीचाँमे देखै छियै पाकल पाकल सब खसल छै। आओर एहि कात ई देखियौ पानके लत्ती। एकर नियम छै, एकर लत्ती यदि चोरा कऽ लगेबै ने तखने टा गाछ लागत, चोरा कऽ लऽ जाय पड़त लेकिन तखने टा ई लत्ती लागत। लोकसब कहै छै एना, मतलब कहै छथिन, एहन छथिन दाइ सब, ओ सब हुनकर मुँहसँ सुनने छियै जे चोरा कऽ लऽ जेबै ने तखन एकर लत्ती लागै छै। ई चोरीके लत्ती छै, इहो अनने छियै कतहुसँ, कहि कऽ नहि अनने छियै तऽ देखायके मतलब कहि कऽ अनने छियै चीज, लेकिन देखे नहि छियै अनै कालमे। देखै छियै धात्री धात्री तोड़ेलियै, देखै छियै खा कऽ खट्टा बड होइ छै, असाध खट्टा होइ छै। नीक लागै छै, खट्टा छै कनि। देखियौ पूरा खतम कऽ देलियै खाइत खाइत। हमरा दिअ ने तऽ अपने खाइ छी। तोने को सर्दी भऽ जेतौ, हमरा खट्टा लोग। हम अपने एखन 2 बेर खेलियै चटनी। खाओ। पहिले टोपी खोल, टोपी खोल पहिले, रौद उगलै। नहि खोल तऽ तहन जाउ नहि भेटत। हम खोललहुँ हेँ हैया। तऽ जाउ एकटा दातरी लऽ लिअ, ओहिमे से घरमे राखल छै। के देतै, के देतै? देखै छियै घर पर सेहो सुविधा छै दाढ़ी केश बनाबैके, लेकिन हम एतऽ नहि बनाबै छी, हम बनाबै छी सैलूनमे। हमर केश सबके बनायल नहि होइ छै, हम ताहि दुआरे सैलूनमे बनबै छियै। एहिठाम घर पर नहि होइ छै, घर पर दिक्कत भऽ जाइ छै। हमरो पैघ पैघ भऽ गेलै केश, जेबै सैलूनमे आब आइ नहि अगला सप्ताह। हुलकी की मारै छी तू? भेटलो धात्री? हैं? खाली किया? चटनी खाना। की खेली तऽ? पयो। कथी? पयो। पयो? पयो की होइ छै? पयो के की हैं? हमको नहीं पता है। हमको नहीं पता है। क्या पता है फिर? हिंदी नहीं, हिंदी में नहीं, हिंदी नहीं बाजल जाइ छै। हमको नहीं पता है। फेर हिंदी। हमको नहीं पता। फेर हिंदी। हमको हिंदी नहीं, मैथिलीमे बजबै तऽ बात करबो ने तऽ नहि बात करबो, ठीक छै? हाँ। मैथिलीमे। हमरा नहीं बाजल। बाजल किया नहि हैत, तोड़ि देब हम। मैथिलीमे बात स्कूल करू। में खाली मैथिली में बात करै छी। आइ काल्हिके बच्चा सबके देखै छियै ने, देखसामे हिंदी बजनाइ शुरू होइ छै, देखसामे। दोसरके देखत हिन्दी बाजैत, बजनाइ शुरू कऽ देत। से नहि हेबाक चाही। घरक बच्चाके मैथिली सिखबियौ, मैथिली बाजू। मैथिली सबसँ पहिल भाषा अपन जे छै मातृभाषा, ओ मैथिली छै। तऽ मैथिली अयबाक टा चाही, हिन्दी किछु नहि। हिन्दी कनिको नहि, हिन्दी अपन सीख लेतै इसकुलमे, मैथिली अयबाक चाही। जाड़मे, जाड़मे बुझलियै कि जाड़मे रौदमे बैसल जाइ छै, बाहरमे रौदमे बैसल जाइ छै। हँ, से हमरो पता। नहा सोना कऽ हँ। बाहरमे रौदमे बैसू। देखै छियै, देखियौ, बुझलियै? आ नहा कऽ सब छियै रौदमे बैसल। जाड़े टामे रौद देहमे लागै के छै। वाला शर्ट पहिरलहुँ एहन वाला? हमरे वाला पहिरलियै। भाईजी, अहाँके एकटा जादू देखाबै छी। ला कर रबड़ ला ले। देखियौ, ई दुनू आंगुर में अइ, ई दुनू आंगुर में आबि जायत। हँ, केना फेरसँ करियौ? देखियौ, इहो में अहाँ कऽ सकै छी। तऽ हमरो अबैया ई। करू तऽ। एना कऽ कैमरा पकड़, देखी, ई दुनू आंगुरमे अइ, ई दुनू, रुक रुक रुक, ई दुनू आंगुरमे छौ, एना छौ। हँ। हैं, आर ई दुनू आंगुरमे एलै। तीनो टा आंगुर में भऽ सकैया। देखाबै छी, देखियौ, तीनो टा आंगुर में अहाँ कऽ लेबै। एहिमे एकटा में दू। हँ, आब ठीक छौ। आब देखियौ, हैया देखियौ, आ ई ई ई। चलू, अहाँ सब आब ब्लॉग देखू आओर एन्जॉय करू। सब दिन अहिना रहत।